रातिमे कुहरै छलै। हम चाहै छी बात करै छियै, तकर बाद जाइ छियै धामीके तरफ। बढ़िआँ धामी भेट जेतै ने, अपन घरके देखिएबै। काहे घर बनबऽ बुझाइया तोरा घरमे सहीमे भूत चलि एलौ। जाने जाइ छी बात विचार करै लए। बाबू ढिमकी, ढिमकी। कही बा, भोरे से जब हम सब तैयार भ के बैसल छियै, हॉस्पिटल जाय के मन नहीं हो तोरा? हॉस्पिटल? अच्छा ठीक है, चलो। हाँ ने मन, अहाँ कतऽ चलि जाइत रहै छियै? खेत दिसन गेल छलियै, ओ अगना काका मिललै। ऊ करही बा, हमरा खाली सोहाइया। रतका सब बात कहलियै जे काका हो, तोरा दुनू प्राणी के कथी रह भगल जाते हमरा मारला, आ हमर घर वाली गेलै आ जेठ सड़ि गेलै ओकरो मारला। भेल कुछो नहीं छलै, बस मारे के बहाना, बदला लेलकै उ कुछो के। चलू ने, ओकरा हम देखबै छी अखन। हाँ के बहन, चल तऽ दांत वाली के कहऽ लागी। चल टाटी बाबा, तू चल। बाप रे बा, बोलल नहीं होइया। आइ हम नहीं छोड़बै। जाबै ईटा सा घर के बन्हा दे, घर के बन्हा। तो नहीं बाजा, देह से हट कर रहा। भूत प्रेत पालने छा तो? आँय? कथी त आइ हे, तोरा कुछो हट डट करै छ त भूत आबि कऽ हमरा मारैया दुनू प्राणी के। हमरा दुनू प्राणी के तोड़ि दैया, तोरा कुछो नहि कहैया। माय, हमरा नहीं कुछो बुझल, कथी सब अहाँ बजै? झूठ बजै छ? डनिया ही के बेटी डनिया ही बनै छ। माय, झूठा फूटा के हमरा झूठा फूटा के बजै छी? तोहर चाइले हते ने बुझलह या वो नहीं छे छोड़ा वाला। ईटा खसेबे के लिए पूरे घर के हम नहीं बांध लेली तो फेर की नहीं। आय झूठो के हमरा लग में टीरी फीसी, टीरी फीसी। आय बाप रे बा, एकरा कारण से कोन कोन दुख नहीं भोगली, सब चीज हम भोगली। तो हम कथी कहली? हमर गलती कथी से? पता जो निकाले के फेर मार बैठली। हे भगवान, कन्या ए कन्या, हमने मारलिया गोर लगै छै तोरा। हम ये तोरा हम गोर लगै छियै, ये वना नहीं कर। माय, कैला मना करै छी अहाँ? हम जानकारी मारलिया, भूत तऽ नहीं चलि गेलै ये। हम कथी करबी माय ये? कन्या ए, गोर लगै छै तोरा ए। जा जा, गोर लगै छै। माय, एना नहीं करू ना। अरे माय। ए, एकरा केना गोर लगै छी तू? ये धोखा से ओकरा केना ने केना मारि बैठल ये, तऽ फेर ने भूत के बजा ले। तऽ तोरा मारे से पहिले सोचे के चाही ने। कहिबा हम मारिए? आय तू अपने अरेला के दहेज के लागी पिटही। आय तोरा हम साथ दियो मत रे। दहेज में जलते तऽ धूप अगरबत्ती लगा ओकरा पूजा करिए। तऽ मारही ना भूत के बजे तो ओहो गाल लाल करतो। हमरा तऽ टपकैया मारि के। ई बात कह तऽ ई के बात तू कैला की? ये भूत अभी खुला है चारू कात। तऽ कहलियै जब बनवा देबै घर, बनवा देबै ने तब भूत नहीं अतै। वाला के तू घर बनवा देबी तऽ भूत नहीं औतै? आय तऽ कथी ईट पक्के पक्की में नहीं तोड़ सकतै ना। आ एते मारै छै, हम कोनो राति में कम मारि खैली? तार बेटी कह के ईटे वाला के घर बनेते तऽ भूत नहीं औतै कि धामी ल जाके बढ़िया धामी देख के तकर बाद बोला के तब अपन घर बनेबी, तब भूत पड़े ते कोटा नहीं औतो। तऽ ओते धामी कतऽ से लेबै जे सब धामी के कते कते बनबै? अच्छा साथी, मंत्र से बांधते। ए, से बात है। देखियौ, बेकार में ईटा मंगा लेलियै हम नहीं। तार दी, तोहर तो हाथ टूटले हो आ गाल तो फोड़ के भूत आब दांत तोड़बो। आ, देख, देख, ये ये वो याने मारू ना ये कह दे या कह चोट लागल है तुराइल है। हमर गाल देख तो बेसी फूलल है। हमरा अपना गाल टमकै। देखियौ ने, हमरो केहन भऽ गेलैया। पहिले हम अपन दुख दिया पूछै छियौ तऽ तू अपन दुख कैला लाबै छी बीच में गाय? तऽ हम अपन दुख के पी जाउ, अहाँके दुख देखो। हमरा तऽ देखऽ नहि सकै छियै परती। आ उठबै मसरुआ के दाँते कपार पर बजारि देबै फट दबा। कटोरे लगे काटि। काटि कऽ देखी ने, लगतौ एक मोटा ढौआ लगतौ, मुँह हमर एना फूलि जेतौ तऽ बुझियही। कतऽ छियै यै? कोला आराम से चलतै से? आँय, कथी भेलै? कथी भेल अखन पूछै छियै? रातिमे जे मारलियै या कहू, यहाँ के अखन चटनी उड़ा दू। कनिया है, कुछो नहि याद है, केना मारलियै, केना की भेलै। देखै छै हाथ फूलि कऽ चुरा भेलै। तार बेटी, कथू ने मारल को, तो तऽ भूत मारल को। हाँ, भूत, भूते घर के तस तोरो मारल कौ, ओकरो मारल क्या, गोलगप्पो के पीटा। हाँ। गई भूत मारे है तऽ भूत देखबे नहीं केल तऽ ऊ केना मारि देलकै? सब सब बड़का गलती तो तोहर जेठ सर के। हाँ, हमर कोन गलती है यार? कथी गलती नहीं है? कोन गलती है? केहन लड़की से बियाह करा देले हमरा बेटा के, आय भूत प्रेत उहे पोसने है। ओकरा ला नहीं भूत है, यहाँ घर में भूत है। हाँ, ठीक बात। भूत के आवाज हम सुनलिए, हमरा कहै कथी जे अंशा के मारबीही तो तोरा सब परारी कहिना मारबो। यहाँ घर में भूत है, एक दिन हमहू रही देखने वह भूत मारे खट सबके। ये पहले यहाँ अपन पुतहु के बजाओ ना। अहीं हल्ला करियो, हम नहीं जाबो। अंशा, ये अंशा। हाँ भौजी। केना छियै? ठीक छियै। बचका बचका मारत हूं के। अहाँ के दांत तोड़त, हमर नहीं। आई अंशा कहाँ अहाँ भूत पोसने छियै? वएह तऽ भौजी देखियौ ने भोरे से हमरा पर आरोप लग गेल। ये अहाँ ला नहीं भूत है, ओकरा घर में भूत है। हे झूठ नहीं बाज। आइया राते में कहलकै ना भूत जे मनसा के मारबी तो मारबो, मनसा के कुछो नहीं कही। वो के कह वाला रहे? है कथी यहाँ भूत के देखलियै है? देखलियै नहीं, वह तो गलती भेलै, लेकिन यह बात सुनली। हाँ। ओहो सुनली। है केकरो नाम कह देते त तू मान जेबी हैं? चरवाई हाथ पर मारबे तो फिर राते जको ओंघरा ओंघरा के हे भूत जकाई खुना कहते न ढिमकी कनिया मारलकै त अहाँ हमर नाम लगेबी से एकरा घरे भूत है। भूत के केना पकड़ दे मर जाओ। नुआ बस्तर सब जमिया फायर चीर देलकै। हे देखो, हे देख, हम पाबै नये नुआ चलैया। आँय सब से निक यहाँ के जे मार देते ना तो पूरा गांव शांत भ जैते। यहाँ एकटा काल छियै गांव के। कैला कैला एहन बात बजै छै? आगि उगलै छै जानि के अपने मुँह फोड़ि लेब। बुढ़वा के देखत दशा एतनी टा के छोट जंत है या ओते दुख पड़ल है। हम केकरा कह जइयो अपन दुख? कि माय यै पी उ लेने छली। हे मुंह में लाठी कह देबै। देख देख केहन आदमी है ये। फिर ओकरा मारऽ जाइ, फिर राति ने खिसिया चौकी देता गोर लाग। हाँ बाबू केना हमरा पर पाप चढ़बै छी? हे सबके गोर लगै छियै। अहाँ सबसँ बेसी मारि तऽ हमरा सबके अपने लागल है। यहाँ सब चलि जाउ, ये हल्ला फसाद नहीं। बेसी मार के त गई केस पकड़ के जब बेंच पर बाजार रही कहत टेटर सब एमे। हाँ यार बेंच पर बाजार है नहीं जानली। अहीं सबके कारण से हमरा दुनू के बच्चा नहीं होई, बुझली नहीं? ए भाई हम सब जाइ छियै हुलका फुलकी मारल। यार बात कैला मारै छियै तऽ बच्चा केना होतै? आइ सब दिन तऽ पेटते रहै छियै। पठामी के खोज हमरो घर बनबा के है, तोरो बच्चा लिया के हो, दुनू आदमी बैठकी करा। बैठकी करा कैला बैठकी करै? हॉस्पिटल हम अखने ल जाइ छियै। जबा लबरी को जा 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 गोर लगै छै, गोर लगै छै। आई अंशा, अहाँ अपना नहिरा नहि जेबै? आइए भौजी, अहाँ तऽ सब चीज बुझते छियै तब अहाँ कहै छियै। ये बौआ कथी करबै, सतबे मताइ रही ने तऽ एक बेर भेंट चलि जो अहाँ बहिनो से, दुनू कोइ से भेंट लेब। सब बोलिए तेहन बजैत रही से बाते छोड़ि दियौ। कथी भऽ गेल? उ कुछो बाजू, अहाँ नीक छी ने तऽ दोसर से कोन मतलब? आब अहाँ कहली तऽ एक बाजी चलि जेबै। ल जा चलि जा कन्या। है की करबा, खाना बनैबा कि हम दुनू अपने बना लू? माय केहन बात बजै छी अहाँ, हम बना लेबै ने। डर होइ। कथी बना दियै? जे तोरा नीक बुझाय से बना। ओल बना दियै? नहीं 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 ओल नहीं बनाबा। ओहि दिन ओल बनेलकै उठा उठा पटकल। बेसी मुँह लगैलही पुतहुआ रे, तोरा चक्कर में हमरो पेराइ छी। साहब के हमरा चक्कर में कि तोरा चक्कर में जे वाला घर में जे करा के तू अपन चोमा सरवा मर बचल। देखी ना देखी ना। रुक ना बहिन गई, कहलिए हे बड़ लेट हो, चल ना हॉस्पिटल। हॉस्पिटल? हाँ हम यहाँ हॉस्पिटल हॉस्पिटल नहीं छियो जाय वाला। कैला? धामी ला देख लेबै, अहाँ धामी ला देखबै है ना तऽ जल्दी बौआ भऽ जाइ है। अपना सब हॉस्पिटल के चक्कर छोड़ू। एक बेर देखा लो, आ नहीं होते ने तऽ हॉस्पिटल। वाह हमरा टोला में खेलै जाय कोइ के तऽ। आब खुश छी हम। कते मारि मारै छलै पहिने हमरा, अखन तक देह हमरा दुखाइते, लेकिन आब हमरा नहि ओकरा सबके देह दुखैते। सखी तोरा बहुते बहुते धन्यवाद जे तू हमरा लए अइले, हमरा जिंदगी में खुशी लऽ के अइले तू। बाप रे बा, ई बुढ़वा कतऽ जाकऽ बैठ जाइ। ये आउ ना, अपने कल्ला दुखाइया बजै छी कुछो तऽ हमरा दिमाग चकरी लगैया। काथी भेल कैला हल्ला केली? कतऽ रहै छ मोह कतौ फुसुर फुसुर कोनो बात बतिया लै छी, कनिया सुनते कथी कहतै? कुछो नहि पूछ, हमने कुछो सूझ। बोल न बोल न, आ बोले में की भऽ गेलौ? कहली ल कथी? हाँ देखै छियै भूत प्रेत राति खन के पटकैया अपना सबके। तो बात तऽ सही। आ कुछो कनिया के नहि कहै छियै, बर्दाश्त करू बर्दाश्त करू। एगो धामी के खोजि कऽ लाउ, घर के बनवा लू जैसे कि भूत छड़पि नहि सकै। सुन सुन पहिले तब बजिए चढ़बा। आ जब नहि छड़प सकतै, पकिया बान्ह भऽ जेतै, तब एहि धोछियाही के पूरे गर्मी उतारब आ घर में नुकायल रहब। तू टेंशन कहिया लै छी? एक बार तू मात्र खाली घर बना दही आ तेकर बाद में ओकरा तो की हमरा कहै छै कि पड़ोसिया कहै छै मसरवा सलो में बात ओकरा हाँ। बाप से भेंट करेबी। कोई तो यार कोनो को मनुख होय गए, ओकर बाप है विदेश में, तो ओकरा से भेंट कैला करेबे? आर बेटी केहन पागल आदमी छै, कनिको तऽ बात बुझ। कथी? की की दशा करबे हमसे? पहिले धामी के खोज कर। आ जाइ छी खोजे लए। बितना तो 10 दिन जेबे करबे, कूद के दौड़ते जो आ धामी के पकड़ने जा, बस भ गेली। हमर बड़ी बड़ी टांग है ने, से कुत्ते जेबे। जो ना थोड़ा आइ खइए बढ़िया से गाँड़ गोल क देते, गो निकाले जा आ फिर मारबो। हे मार जाओ गोर गाँटे लगै तोड़ि देबू। गोर लगै छी, पीड़ित छी, कथी करू, पुतहुओ पर बिख नहि झाड़ि सकै छी। यहाँ पे धोछियाही के प्लानिंग से काम करऽ पड़तै, प्लानिंग से। हमरा घर में हमरे सबके विपत्ति कऽ देला।